आयो दादा। हाँ। ई चोली केनाइ कहिया सिखला हो? ए हमर हाँ। खानदानीय चोरी करै छलै। अरे तोरी बहिन, खानदानीय चोरी करै हाँ छला? ते हम इएह लाइन में छियो। अरे तोरी के, आयो दादा। हाँ। केना छमान सब टपा दै छा हो? ए की कहियो, कदीमा तोड़े ला गेलियो। हाँ। चार पर। हाँ, गाँव में। हाँ। अच्छा। करीब तऽ 10 गो तऽ तोड़ि लेलियो। हाँ। आ लोग सब जुटि गेलो। हाँ। तब तो पकड़ा गेलियो। अरे तोरी बहिन। आ तत मारि मारल को। अच्छा। से नहीं कही, मगर हम सुखबे गेलियो नहीं। लाठी तोला ऊपर बल छलका। हाँ। अरे तोरी बहिनी। तब उ सब चलि गेलो। हाँ। आ तब हम उठलियो। अरे तोरी बहिन उठि गेल। हाँ। हाँ। आयो एक छह लाठी तू बर्दाश्त कऽ लेल हक? केना नाम कऽ लेबै बर्दाश्त? अरे इहे न तब अनाइते। हाँ। एक पुलिस खियारलको हमरा। अच्छा। तऽ पोखरि में जाके हाँ। कुदलियो आ 3 किलोमीटर चलि गेल छुटकटिया काटि के। अच्छा, आयो पोखरि में कुदलो हक तऽ एके बेर छुटकुटिया काटलक तऽ 3 किलोमीटर दूर चलि गेल। हाँ, आ तो बचलियो हम ओकरा से। अरे तोरी बहिनी, आयो आ केना ते हमरा हिम्मत बढ़ि गेल छौ। ओ केना बर्दाश्त कऽ लै छाक हो? एगो ने बात पोता। की कहक ना दादा? ई कौआ के ने हाँ। हम जी खेने छियै। अरे तोरी बहिनी, ते हम बर्दाश्त करै छी। ओ एकर मतलब तू अखब छाक नहीं हो? हाँ, हाँ, हाँ। तोरी बहिन, हमरो दादा हो कौआ के जी खिया दिया ताकि हमहूँ अखब भऽ जेबै। हँ, तऽ खिया देबौ तऽ ओहिमे की छौ? हाँ, केतबो कोइ पकड़तै चोली में आ मालबो पिटबो करतै। हाँ। तऽ एको बेर चुकमुकेबे नहि करबै की? तुम्हें जान बचै छै। तोरी तें नहि कहलहुँ बौआ। हाँ। ईटा उइट के जमा कर। हाँ। लीटर तक तऽ भइए गेल छौ। अच्छा। आ कनि जोड़ के आ हाँ। तुरंत ढलाई कर ले। सही बात कहलक। आ तकर बाद गिट्टियो देखलियो तो। हाँ। आ बालुओ छौ। अरे तोरी बात। आ उहो दुनू चीज उठा के जमा चला कर। दादा, चला, चला। कहलिया की दादा? हाँ। ए, कतऽ रखबह? हाँ। चल ने कतौ राखै छी साइड में। ठीक है, लखा ना, लखा ना। आ अते फेर रखबे? अतऽ। हाँ। लखा, अते जमा कला। हाँ। कला, कला। अतऽ से उठा के भोललिया ने लऽ जाइके। तो आदमी लऽ जेबै। हाँ। चला, चला, फेर चला। चला। कहलियनि एगो बाथरूम रहै छै तऽ कते नीक रहै छै। आँ हम जे मर्दाबाके कहै छियै जे एगो बाथरूम बनवा लू तऽ कहै छै नहि, ए घर उर बनबै तब बनबै। आ देखियौ तऽ राति बिराति कतऽ जेतै, कोइ देख सुनि लेतै तऽ की कहतै? की आँ कहै छ कनिया? अरे हमरो इंदिरा आवास पाइ उठलै रह, हम कहलियै बेटा के, बौआ रे शौचालय एगो बना दही घर में। अरे घर में रहै है तऽ ठीक रहै है। हाँ। बाहर भीतर नहीं करे में नीक लागैत रहै है, बाई चांस कोई देख लेतै तऽ कते लजिया वाला बात होतै। ई बात अहाँ सहिए कहै छियै। तऽ मरद पुरके बुझे के ना चाही कि हमर घरवाली हमर बेटी पुतोह कहाँ जाइए नहीं जाइए। तू बोल तऽ चलि गेलियै ईटा मे के? हाँ। आब छाल से भरि राति में ई एक ट्रैक्टर भी पाल पड़ल। हे ये चाची ये की है ये कनिया? कुछो सुनली या? अरे दूगो के तो देखलिए ने जाए, एगो बुढ़वा छले एगो छौड़ा छले है। ये आँय? बुढ़वा एगो छौड़ा नहीं है त चूना लाल बुढ़वा है आ ओकर पोता चूना लाल है। कहै छै कि आरो ईंटा ढो कऽ ले गेलियै या आ ले चला आरो ईंटा जाइ छी ढोइ ला। ये आ उ जे मंगला बौआ जे छथिन से देखै छियै केना गाड़ी दैत रहै दिनका जे मौगी सब ले जाइए ईंटा चोरा कऽ। हमरा तऽ बुझाइए इहे कोर फुटवा दुनू एकर ईंटा बालू सब चोरा कऽ ले जाइ। चलू देखै हाँ छी। हे ठीके कहलू हे, ओहि दिना मंगला गाड़ी दै छलै खूबे, लेकिन अपना सब गौर नहीं केलियै। अभी ओकरा बज्जर खसि गेलै, अभी नहीं देखतै। चला दादा, चल बौआ, चला जल्दी चल। भरि राति में तऽ बुझा कि यो बाउलो टेपाइए दै के। आ गिट्टियो टपबै के छै। हाँ, हाँ, हाँ। चला, चला, चला। आइ उगि लेबही ने तऽ। केताय, केताय। बुझियौ ये केना दादा पोता ईटा उठा उठा के लऽ के जाइ है। ये चाची, हाँ? एक बात कहू? कहू ना। हम ना मंगला बौआ के फोन कऽ दै छियै। नंबर है तोरा पास? हाँ, है। लगा के कहू सब बात केना की देखलू अपना सब। चला, चला, चला। चला, जल्दी, जल्दी, जल्दी। ये चाची फोन लगलै। हाँ, बता, हेलो। हाँ, हेलो। कहली मंगला बौआ ये? हाँ, के बजै छी? ये हमरा छतरपुर वाली बजै छी। हाँ, हाँ, बाजू की बात? गदाई, गदाई, ये यहाँ के तऽ जुलुम हो गेल, डाका पड़ि गेल। डाका पड़ि गेल? हाँ ये। ये की भेलै ये? गदाई एकदम झूना लाल बुढ़वा नहीं ये? हाँ। आ चूना लाल ओकर पोता। हाँ, हाँ। से दुनू मिल के यहाँ के ईंटा ढो ढो के ले जाइए अपना घरे। ई की बजै छी अहाँ? ये सच कहै छी, हम निकास बात करे एलियै बाहर हाँ, नहीं। ईंटा चोरा के लऽ जाइ है दुनू दादा पोता? गेहूं के दैया के दैया। ए अभी निकले ला कहियो कि अब भर रात ढोबै, आउ ना जल्दी। अच्छा, अच्छा, ठीक है, राखू। ठीक है। राखू, हम आबै छी। कथी कहलको कनिया? ये चाची अबै छथिन। बाप रे, हे एक एक ई सब चोरबा खानदान के लहंगरा खानदान के एक नंबर के बदमाश है। घर द्वार बना लेते चोरी क क के। आ तऽ कहतै हम बाबा बाबा दादा के कमाई बनेलियै घर अपना दुआर। सब ओतै पर नुकायल रहू, अबै छथिन मंगला बुआ। अच्छा ठीक छै, नीचे लिया। आइ सरवा के हम सेन पखली पकड़ा जाए, तकर बाद इहे बांस से कपर मंडल फाड़ि देबै। आँय, एते महंगा हम ईंटा गिरेली हन, 12,500 रुपये, 13,000 रुपये टेलर, आ तब जाके दुनू दादा पोता मिलके आ सबटा ईंटा हमर पार करल है। ताहि दुआरे तऽ हम कहै छी कि हमर टेलर के टेलर ईंटा गायब कतऽ होइ है। आ ये तऽ सरवा के हम देखा दै छी। कहाँ है ये? आबि गेलियै। कहाँ है? ई, आबि गेलियै। शांत रहू ना, शांत शांत रहू। रहू ना। कहली कि उ सब एक खेपी लऽ के गेल है। हाँ। फेर कहीं आयत तखन ते ओकरा धो लेब। हाँ, एतऽ पर तऽ नुका जाओ, एहि दऽ कऽ ठीक जाइ है। अबैया। आ जाबे दे सार के बेटा। लुका जाओ, लुका जाओ। आबे अगर दे, देख ले तऽ चोरी न ना करतै। तकर बाद एहि सार के कपर मंडल फाड़ि दो दुनू दादा पोता के। खाली आबे दियौ दुनू के। दादा दौड़ दौड़ के चला न हो, तू तऽ हकहका जाइ तऽ छै। हकहका नहि जेबै, बूढ़ भेलियै तऽ हकहकेबै कि नहि? आ तोरा जे हम छलियौ तऽ हम रत रत करै छलियै। अच्छा तोली बहिन, हमरा जकाँ रहै छला तऽ तूहो लत लत कल दू। करिते छलियै बाबा। मंगला बौआ। अरे तोरी के, ई सार के बेटा के देखै, दुनू दादा पोता मिल के तब ईंटा चोरबे ले आयल हन। आ देखियौ, अरे देखियौ, देखियौ। सार के तऽ इहे बांस से नहि कपार फाड़ि देले तऽ हमरो नाम मंगला। चलू चलू, पहिले ओकरा पहिले से धो। ईंटा उठबे दी। जल्दी जल्दी उठा ने। उठबै छियै। ओहो सकसका जाइ छै, जवान छै तबो। हो, तोला दै छियै, हम लै छियै, तोला की बुझाइ छै? चल जल्दी। तोहर तऽ भाग मना। अरे सारवा कहीं के, पकड़ सार के, पकड़ पकड़, भाग भाग भाग, पकड़ भाग रे कहाँ सार। जाओ ना छत्तर भाग ले वाली का। जान छी एगो बाप बच्चा वाला ने। ईंटा हाँ हाँ, बाप वाला ईंटा। एक टेलर ईंटा हम गिरे छली आ से देखिए, एक टेलर ईंटा में से कितने ईंटा बचल हो। चाहिए बे बौआ लऽ गेलै। हाँ? बाप वाला ईंटा हाँ। किया ला तू चोरी कर ईंटा हो? किया चोरी कर ले? कनी घटि गेलै त्या कने उठा के लऽ जाइ छियै कनी। ए उपया ने हाँ, ओ काहे देने है जे ईंटा गिरा के तब घर बनेबा चा कोनो काम करबा? हैं? ए बौआ चोरी। तोड़ दू बुढ़बा के। बूढ़ चमार के की मिलतौ तो? दूर से तोर पता कता गेल, कता गेल? भागि गेलै। आई उहो सार के टांग हाथ तोड़बे ईंटा चो चो के। हम कता सब नहीं देखतियै तऽ बुढ़ा पूरा ईंटा ढोका कता रखे छै ईंटा चो चो के? ईटा आगे राखै छियै। कता? घर में, घर में। चल चल, घर चल। कने ए, बिचारे बे लऽ अहाँ सब चल। गेलियै। अहाँ सब चल, अहाँ सब कहबै जे बाद में की केलकै नहि केलकै। अहाँ सब तऽ स्पॉट पर छियै ना, सेम पर छियै, सब कुछ देखलियै ना दादा पोता के। चलू। आई उहो सार के छोड़, चल। चलू। चल एक ना। बाप रे बाप, एक नंबर के अम्बासिया रात के चोर है दुनू दादा पोता हैं। एनाहिते कऽ कऽ के सबटा हमर बालू सिमटी आ यहाँ गिट्टी दिन कहबै छै पार तऽ केने हमरा जाइ सबके छै। गरियबैत रहै छै जे मौगी सब उठा के ले गेलै टोला ना, में। एकरा छोड़बै आँय? नहि तऽ हम आ ई तऽ एकरा मरकी जे धरे मन तऽ ई हेतै, बुढ़वा थाना पुलिस कोर्ट कचहरी हम पंचायत बैठा देबै। गलती भऽ गेलै, चल। तोली बहिनी, हमर दादा कहै छलै खानदानी चोल छी, छाला के नहि तऽ हमर दादा केना पकड़ा गेलै? आय बुझाक तऽ तोली बहिनी, आब हमर दादा कोन हालमे हेतै नहि हेतै छै नहि जानि। कहीं दादाके मारैत हेतै फेल छै। आय बुढ़ालीके जे छै किछु भऽ जेतै तऽ फेल लेना के देना पड़ि जेतै। तोली बहिनी, हम डले निकाल छियै तऽ चल। दाइ के दाइ, एहन अरे चोर बा, बनल छलैया। ई देखियौ, ई देखियौ। ये दाइ, देखियौ, आ दाइ, चोरा चोरा के दाइ। ईंटा जगना में जमा केने है। आ यो ने देखियौ। आ ई देखियौ कथी जोड़ने है में। आँय, अरे तोरी के, देखियौ देखियौ, ई मोटर के बंद करे ला घर ये बनेलक मंगला हन। बौआ, हमरा तऽ बुझाइया ई मोटरो केकरो चोराइया के लिए आयल होत। आँय, कहाँ से लेला मोटर? कहाँ से लेला मोटर? आँय? मोटर किनलियै। के नाली है चोरिया कऽ के लायल हो। आ पोता कहाँ है सारा? पोता कहाँ है? आँय? अरे बा, देखियौ ये ये दाइ, सबटा सेटरिंग वाला तख्ता घर में ढुके ने है कन। आँय, तें न उठे के दरवा गाड़ि दै छलै कन है न के। इधर के बोरा में के खुरखुराई है, बोरा में के खुरबुराई है। अरे तोरी के, देखियो देखियो। ये दाइ के दाइ, एकरा सबके चलते तऽ लोग गाँव में से ने कहूँ निकलतै। हम रात के जमा से दादा पोता दुनू मिलके चोरी कर छे, चोरी कर छे। नहि हौ, ए दादा। तोरा हिम्मत केना भेल? हिम्मत केना भेल? फाड़ दो सा कपार। हमला नहि माला, जते माले के हका नामला दादा के माला। दादा के मारियो पोता के है। ये संस्कार दै छ, ये संस्कार दै छ हमरा पोता के। सिखबै एकर। बाप रे खानदानी बाप। से करे चोरी धंधा। बाल बच्चा के अच्छा खानदान से बुद्धि चोरी ज्ञान करै छ त छोड़ने जाए लोग तब ना, लेकिन एहि बेर नहीं छोड़बे एकरा हम। ल त मोबाइल, मोबाइल आ थाना के फोन करै छै तकर बाद एकरा दुनू ए, दादा नहि, पोता के हम नहि, जेल नहि, नहि, नहि। हवाले हम करै छी एकरा नहि। बाप रे तें दुआरे हम कहै छी कि हमर ईटा कत्ता गायब होय है टेलर के टेलर चोरी ईटा कऽ गिराबै के छियै, लाबै राता छलै, राति सब ई गायब दुनू होय दादा है, पोता। सिमटी बालू गिट्टी रड सब हमर गायब भेल देखै छियै मसाला बना के जे अथी केने है जरैया केने है आ ये मंगला बौआ ई सब तऽ पूरा गांव के सामान चोरा चोरा के लिए ते हमरा बुझाय हमर सजमन जे पांच गो चोरी भए गेल इहे दुनू चोरा के लाए इहे चोरी केन हो दोसर के चोरी कर गांव घर में केकरो कुछो चोरी हो त इहे दुनू दादा पोता मिलके चोरी कर आ सबसे चोरबा त इहे खानदानी हमरा लगा चोर दादे छिकबै का देखियौ, कहै कि देखियौ। एना ने बुआ एना चोरी आँय? कली है बड़ बुजुर्ग जब एहन संस्कार देते एहन शिक्षा देते तेहन हेतै एकर तऽ कनिको विचार हेबे नहि करे विचार हेबे नहि करे पढ़े लिखे ला लोग बच्चा के सिखबै छै कि चोरी करे ला सिखबै है आँ ने ना नहीं तलो फल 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 अखनी हम पुलिस के फोन कर छी फोन कर छी पुलिस के हाँ चल नहीं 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 यह देखा ना आब चोरी नहीं करबा कर- नहीं, आब नहीं करबै। नहीं नहीं चोरी करबा काट पकड़ा नहीं। काट पकड़ा नहीं करबे आब चोरी आ जते ईटा चोरी करे छै सबटा ईटा उठा के ओतऽ धर आँय? ठीक है आ सेटिंग पहुँचा केकर है कोन ठेकेदार के सेटिंग चोरी केने छी ओ कल है अब्दुल्ला के ओकर है हाँ। ओकरो जाके दऽ दिही ओही नहीं तऽ से तोरा उ छोड़तौ बुढ़बा ने दुनू गाँव बाप में बेटा बाप रे हहरो मचल जान जेतै तऽ काटि देतै दुनू के बाप रे बाप केहन सीनियर चोर निकल गेलै है लास्ट सर में कनिको नहि होइ है कमा खटा के खेबा से नहि होइ है आँय आ पोता के पढ़ेबा लिखा से नहि होइ है आ चोरी के धंधा सिखाबै छै नीक शिक्षा नीक विचार देबे नहि करै है आ चोरी के धंधा सिखेतै जो ये चोरी मंगला करबै बौआ अब अहाँ के चोर पकड़ा गेला मारू काटू चाहे कुछो करू अहूँ सब जाइ छी अरे चल, मारबै लेट हो काटबै गेल। कथी जे आब ई मन हेतै सुधरतै से तऽ करू। ठीक छै नहि सुधरतै तऽ आगे एकरा जे मन है से कऽ देबै हम हम तोरा भोले में पहुंचा दै छी पूरा सबटा ईंटा उ जे जोड़ैया कंची इहो छोड़ा के पूरा ओतऽ पहुंचा तऽ आब कुछो चोरी होतो तऽ दुनू दादा पता के छोड़बो नहि हम तोरा दुनू के देखा देबो हम तोरा बाप रे बाप के यलुआ तू यहाँ तऽ छिकबै छला नीक बात तऽ हम छिकेता बुझै छै छलियै ने हम तऽ, पकड़ेबै। आ चोरी करनाइ छिकेता चोरी में बेसी होइ छै कथी बेचिए आ मान लका एते छै ने भेला आय एते बेजती कऽ के गेला छै ने भेला पकड़ा गेलै तब ने नहि पकड़ेतै तब केना तोली बहिनी छप छुधरि जेतै लेकिन हमर दादा नहि कहियो छुधलतै आय हे हल कहै नहि है कने एगो कहावत में हे लाल हे ला केना लहै छै लाइ जूता खाइ छै मर जात से लहै छै छेहा वाला पहिले